प्रशासन के विभाग छै। ई छै बिहार सरकार के बिल्डिंग और राज मैदान के राजनगर मधुबनी के सीन। आखिर किया बिहार सरकार एकरा पर्यटन स्थल घोषित ने क के एठाम डेवलप क रहल छै। एठमा बाबा पार्श्वनाथ या उगना महादेव के उद्धार क सके छी। राम मंदिर पर एते-एते खर्चा क के डेवलप क सके छी या सपना साकार क सके आखिर मिथलांचल के पावन धरती पर एहेन लोकेशन छै एकरा किया ने डेवलप कैल जाय छै। ते देख हमर सके सब छिये के पूरा टीम जे बिल्डिंग छै से से तहस-नहस भ गेल मनीष छै। झा भ गेल अहां देख रहल आ छी मिथिला रख समाचार रखाव के टीवी अभाव में टाइम्स काफी न्यूज़ सरकार ओय बिहार जमाना में जे छै से फेसबुक बनल पेज रहे। मनीष कुमार मनी काफी छै से और मरम्मत के जरूरत छै पता ने सरकार डायरेक्टर के बाय एते बड़का अंजलि कैंपस झा किया एंड नजर मनीष झा। आबे छै आखिर ई जे किया लोकेशन ये अहां के किया राजनगर एहि मधुबनी के ये सरकार में पेच ई फसल देखियो छै। ई इ लाखों देख सके छिये करोड़ों अहाँ के रुपया मंदिर के के दुर्दशा एठमा और जे इ छै अहाँ से के अहां गेट के मेन गेट जमीन देखबे छै केलो इ अहाँ के और अंदर के ओय सीन जमीन छै। के धरातल पर यदि पर्यटन स्थल पार्के यदि बना देल जेते ते एगो मधुबनी के उद्धार हेते। इ आखिर किया जे सरकार ए चीज पर ध्यान ने द रहल छै एते बढ़िया से धरातल छै एते बढ़िया कैंपस छै किछो स्पोर्ट स्टेडियम के डेवलप करनाय या फिर एकरा ग्राउंड के डेवलप करनाय एगो मंदिर एहन छै सामने में जे देख रहल छी मंदिर छै मंदिर में अहां के झाड़ूओ तक ने लगे छै लाइट बिजली के दूर के बात छै आखिर किया सरकार एतोका एम.एल.ए. एम.पी. किया छै सुतल छथिन इ निर्दनीय विषय ये इ मिथलांचल के पावन धरती के लेल इ गर्व के विषय रहबाक चाही लेकिन इ जे छै से देखियो इ देखियो सामने में जंगल झाड़ अहां के बनल छै महारानी के ओय टाइम के किला रहे स्नान घर रहे ने देखियो केना जे छै से इ धरातल पर जे छै से ओहो जमाना के बनल अखन तक जे कलर ने गेले ये लेकिन धूल मिट्टी खा रहल छै जंग के जमीन के आखिर किया पर्यटन विभाग बिहार सरकार जल संसाधन विभाग या जे छै किया ने एकरा पर ध्यान दे छै अहां सब देखैत छलौं मन की बात मनीष झा के साथ मिथिला समाचार तहे दिल से अहां सब के वीडियो नीक लागल हुए त अहां सब के जरूर लाइक सब्सक्राइब क देबो हमर फेसबुक पेज के नाम ये son of Mithila Anjali Jha and Manish Kumar Mani तीनों फेसबुक पेज ये और स्तुति न्यूज़ और यूट्यूब पर छी हम सब मिथिला समाचार चारिम पोजीशन पर और TV Times news network in Bihar first position पर अहाँ सब लाइक वीडियो सब्सक्राइब कर दियौ तहे दिल से सब गोटा प्रणाम करै छी गोर लगै छी धन्यवाद तमाम स्पॉन्सर के धन्यवाद Crips hospital Ramshila hospital Jan Swaraj Mithila medical hall Chhotu medical hall Bharat medical James Ford hospital Ramshila hospital Sakri Maa Vaishnavi hotel सिंहासन Sanjay motor garage James Ford hospital तमाम स्पॉन्सरके तहे दिलसँ धन्यवाद सब गोटाके प्रणाम करै छी धन्यवाद अहूँ से हमर दिन शुभ हुए धन्यवाद धन्यवाद मंगलम हॉस्पिटल।